नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन जनकपुर उद्योग वाणिज्य संघके प्राङ्गणमे छी। एहिठाम किछुए देरके बाद जनकपुर उद्योग वाणिज्य संघके पहलमे नगरपालिका, निजी विद्यालय संस्थापक सब आ नेपाल विद्यार्थी संघके बीच वार्ताके छै, वार्ताके पहल भऽ रहल छै। एहिठाम हमरा सब लग जनकपुर उद्योग वाणिज्य संघके महासचिव फुलदेव पंडित जी छथि आ हुनकासँ हम बातचीत करी। आ ई एहिठाम की सबके कार्यक्रम रहल छै फुलदेव जी? सबसँ पहिले नमस्कार सुजीत जी। एहिठाम जे कैंपस अथी इसकुल सब जे बंद छै, एहिके हमसब जे एते दिन से एक हफ्ता से बंद देख रहल छी, 10 दिन एक हफ्ता से ज्यादे से, और नगरपालिका भी ओते चासो नहि लऽ रहल है और पैप्सन इन पैप्सन सबके जे ओना एहि बीच बैसारो भेल छलै तऽ ओहिमे कोनो निराकरण नहि भेलै। ई निराकरण दुनू पक्षके आवाज बुझिके हमसब उद्योगी व्यापारी सेहो सब रहतै आओर व्यापार संघके फॉर्ममे हमसब मीटिंग आइके आयोजना कयने छी जे ई पहल जल्दसँ जल्द निकलै। हमरा उम्मीद बुझाइए जे आइके बैठारसँ किछु पहल निकलतै। अहाँ सब विद्यार्थी दिससँ छियै कि व्यवसायी दिससँ छियै? चूँकि एहिठाम व्यवसायी सेहो छै आ व्यापार संघ तऽ व्यवसायी छै, तऽ केना लोकके विश्वास हेतै जे केकरा दिस अपने रहबै? हमरा सबके विद्यार्थियो व्यवसायिए भेलै आओर कैंपस इसकुल व्यवसायिए भेलै। हमरा सबके लेल तऽ सब बराबर छै। मने समाजके ओहो अङ्ग भेलै आ समाजके एकटा प्रतिनिधि से कहऽ चाहै छी। जी, समाजके इहो अङ्ग भेलै, इहो भेलै। हमरा लेल सबके लेल दुनू बराबर छै आओर हमसब चाह रहल छी जे सबके समन्वय कऽ के आओर एगो ठोस निराकरण ठोस निराकरण निकालिके हिनका सबके पहलके समस्या समाधान करै। अच्छा, अहाँ सब खास कऽ ई तीनू पक्ष, जनकपुर उप महानगरपालिका, निजी विद्यालय सब आ तेसर विद्यार्थी सब, तीनूसँ केहन बात भेलै? एक चरणके तऽ अहाँ सब बात केने हेबै तखन ने एहिठाम वार्ताके लेल बजेलियै। हमसब खास कऽ के हल्का जनकपुर धाम उप महानगरपालिका से बात भेल भेल छै आओर पैप्सन इन पैप्सन सबसे सेहो हल्का बात भेलै, तऽ हुनको सबके किछु आग्रह छै जे अपने सब एहिमे के नेतृत्व कऽ देल जेतै तऽ बुझाइए जे भऽ जेतै कहिके, ताहि अनुसारसँ से हल्का बात भेलै। तऽ ओहिके मद्देनजर हमसब रखिते जे हमसब आइके 3 बजे बैठकके आयोजना कयने छी। नगरपालिका तरफ से सेहो रहतै, पैप्सन इन पैप्सन से सेहो रहतै आओर जनकपुर उद्योग वाणिज्य संघके अपन जे प्रतिनिधि है आओर उद्योगी व्यापारी से सेहो हमसब लेने छी आओर पूर्व अध्यक्ष जी सब, सलाहकार जी सब सेहो रहता आओर ओहिमे बैठके आइ कोनो ने कोनो निराकरण हमरा बुझाइए जे निकलता। अच्छा, एहिठाम अहाँके 2-3 टा बात आबि रहल छै। एकटा बात आबि रहल छै जे एतऽके जे समस्या सब छै, खास कऽ छात्रवृत्ति समस्याके लऽ कऽ विद्यार्थी सब आन्दोलन कऽ रहल छै आ ओ सब कहै छै 100% छात्रवृत्ति देबऽके। आ निजी विद्यालय सब कहै छै नहि, हम 100% नहि देबै, हम किछु देबै, तेहन बात कहि रहल छै। नगरपालिका सेहो जे छै से विद्यार्थी सबके पक्षमे देखल गेल छै। एहनमे जे सामंजस्य केना बैसतै, अहाँके की लगैए? एहनमे दुनू पक्षके बात राखिके लगभग बनि जाइके चाही जे छात्रवृत्तिवला जे बात छै जे इसकुलो सबके कनिका बुझि दिअ पड़तै आओर नगरोपालिकाके बुझि दिअ पड़तै आ एक समाजो सबके बुझि दिअ पड़तै जे केना नीक रहतै। एहिमे छात्रवृत्ति वास्तवमे पहिले तऽ दऽ चुकल हइ, तऽ ओकरो किछु मद्देनजर राखिके काम कऽ दिअ पड़तै हमरा सबके से। आ एहिठाम एकटा बात नगरपालिका जे कहि रहल छै जे नियम कानून अनुसार, अहाँ सब की छी जे पूरे नियमे अनुसार कि व्यवहार आ नियम दुनूके मिलाकऽ चलऽके बात कयल जा सकै छै, की छै अहाँके? जी सर, हमरा सबके तऽ सोचै छै दुनूके मिलाके चलबै तऽ बेटर रहतै, जे काल्हिओके दिनके लेल बेटर रहतै, अखनोके दिनके लेल बेटर रहतै, जे दुनू पर अथी मिलाके व्यवहारेमे चलऽ पड़लै। आ ओ तऽ कानून तऽ कानून हइए, कनि कानून एगो प्रक्रिया अलग है आओर व्यवहारिक कुछ अलग है, तऽ व्यवहारेमे चलबै तऽ कनि नीके रहतै। अच्छा, एहिठाम जनकपुर उद्योग वाणिज्य संघके हॉलमे ई बाहरमे करबै सार्वजनिक बहस जकाँ, छलफल जकाँ कि बैठक जकाँ ओकरा सबके बैसा कऽ तब करबै, केना कार्यक्रम करऽके सोच छै? हमरा सबके सोच है जे बैठाके आओर कार्यक्रम जकाँ जे होइ है, सार्वजनिक जकाँ नहि, पहिले बैठाके हॉलमे तकर बाद होइए दुनू पक्षसँ तीनू पक्षसँ हमसब रहिके की केना है पहिले बुझिके तकर बाद होइए करऽके सोच हमरा सबके छै। ओहिमे नहि मिलतै तकर बाद सार्वजनिक तऽ होबे करतै, सार्वजनिक बहस। आ फुलदेव जी, चूँकि एहिसँ पहिनेके यदि बात कयल जाय तऽ जनकपुर उद्योग वाणिज्य संघ एहन समस्या सबके पहल केलकै तेना तऽ नहि लगैए। लेकिन एहन जे जनकपुर उप महानगरपालिका निर्णय नहि कऽ सकलै, 8 दिनमे करीब 4-5टा बैठक कऽ चुकलै, नहि कऽ सकलै। एखन एहन असमंजसता छै या एहन कन्फ्यूजनके स्थिति छै जे निजी विद्यालय सब एकरा मानहोके लेल तैयार नहि भऽ रहल छै, कहि रहल छै जे ओकरा सबके शङ्काके दृष्टिसँ मेयरके देखै छै। तेहन समयमे अहाँ सब कतेक बड़का काज कऽ रहल छी, बड़का काज करऽके मतलब रिस्क लेनाइ भेलै, केना अहाँके सोच अहाँ सबके बनलै जे हमसब एकरा वार्ता करऽके लेल आगाँ बढ़बै? हमरा सबके एहि लऽ कऽ एना कऽ के बनलै जे सुजीत सर जी जे उद्योग वाणिज्य संघके एगो स्कूल पैप्सन इन पैप्सन प्रत्येक स्कूल एगो अंग है, ओहिके मद्देनजर रखते हमरा सबके एगो विश्वास है जे हमरा सबके बात करता नहि करते से मानि हमरा सबके एगो अंग है, ओहि अंगके हमसब लीडर छै, लीडरके बात नहि करते से हमरा सबके पूर्ण विश्वास है। अच्छा। एहि हिसाबसँ हमसब दुनू तरफ हल्का पहल कऽ के जे एहिमे कयल जाय, ओते दिनमे वार्ता सफल नहि भऽ रहलै तऽ जे एहिमे होल जाय जे हमहूँ सब अपना अंगके जे है उनको सबके कुछ दबाव दऽ के, नगरोपालिकाके कुछ दबाव दऽ के या जेना नीक होतै ताहि अनुसार कऽ के हमरा सबके बुझाइ जे वार्ता सफल होतै। अहाँ सब यदि ई सफल कऽ लेबै 1 मिनटके लेल तखन तऽ अहाँ सबके बेर बेर लोक कहत जे हमरा सबके पंचैती तोही सब व्यापारी सब कऽ दहऽ, जे नेता सबसँ नहि होवऽवला भेलै तोही सब व्यापारिए नेता सब कऽ दहऽ, तखन तऽ जे छै से आओर अहाँ सब पर विश्वास बढ़ि जायत। तऽ हमरा सब हमरा हमरा सबके तऽ व्यापारी सबके दुःख सुखमे रहैवला छियै आओर दुःख व्यापारिए सब हमरा सबके जिताके पठेलकै हँ तऽ व्यापारिए सबके काम करऽके लेल आयल छियै आओर व्यापारी सब भी जब भी खोजतै कोनो भी समस्याके लेल तभी के लेल तऽ हमसब तऽ तैयारे छियै। रहि गेलै कोनो भी व्यापारीके या कोनो भी समस्या पड़लै व्यापार संघमे अबै तऽ हमसब केना समाधान होतै कोन हिसाबसँ होतै ताहिमे हमसब लागल रहै छियै आओर करबै आ आबऽवला दिनमे जब भी खोजतै तभी भी करबै। आओर काल्हिके दिनमे खोजतै या कोनो नेते वगैरह चाहे किछो जे हुनका सबसँ समस्या समाधान नहि होतै तऽ हमसब व्यापार संघ एहिके स्थानीय छी हमसब, तऽ एहिके लेल तऽ पहल तऽ हमरा सबके करऽ पड़तै। ओ सब नहि कऽ सकलकै तऽ हमरा सबके फर्ज बनै हइ जे करनाइ जरूरी हइ। आओर एहिके बाल बच्चा जेना इसकुलवला मैटर हइ, एहिठामके बाल बच्चा इसकुल सबमे पढ़ि रहल हइ, एते दिनसँ बन्द हइ, ओकरो सबके भविष्यसँ किछु खेलबाड़ भऽ रहल हइ, ताहि हिसाबसँ हमसब एहिमे कनि ज्यादा जोर लऽ के पहलके तरफ गेल छी। अच्छा, की लगैए जे काल्हिसँ इसकुल सब खुलि जेतै? हमरा तऽ विश्वास लगैए जे खुलि जेतै कहिके। अच्छा, के किछु तऽ आधार हेतै ने के ओकरा सब ओ सब कहि रहल छै झुकऽवला छै, चाहे अहाँ सब जे छै से पूरा विश्वास है जे ओकरा सबके कनिक डटबो करबै कनिक सुमसुमेबो करबै, केना करबै सर? सर एहिमे झुकऽके कोनो बाते नहि है, ई तऽ अपन एक लेखा से जनकपुर उप महानगर पर एगो घरके लड़ाई है, स्कूल कैप्सन इन कैप्सन और नगर पालिका, ई कोनो ज्यादा अथी नहि, हमरा सबके सब पूर्ण अपने विश्वास लोक है, सब छै। अपने लोक छै जे जरूर मानते थे। खाली एकटा अहाँके सबके एकटा टेबुल पर बैसाबऽके काज भऽ रहल छै। जी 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 जी, टेबुल पर बैठा के एगो वार्ता करा दी हमरा सबके अध्यक्षतामे, यदि दुनू गोटाके हमरा बुझाइ पूर्ण विश्वास है जे मिल जेतै। अच्छा, एकटा बताउ, जखन अहाँ सब वार्ता कऽ रहल के घोषणा भेलै काल्हि भेलै बात, ताहिके बाद आम लोकसँ की केहन प्रतिक्रिया आबि रहल छै, लोकसब की कहि रहल है? आम लोकसँ विद्यार्थी सबके गार्जियन चाहे आम लोक सब हमसब उएह सब सलाह देलकै जे ई बहुते दिन भऽ गेलै, ई अपने उद्योग वाणिज्य संघ किछु पहल कयल जाय, तऽ हमसब एहि पहल तरफ गेलियै तऽ हमरा सबके बहुते स्वागतो केलकै जे नीक काम केलियै कहिके, अपने सब एहिमे पहल करै छी कहिके जे जते जल्दी ओते जल्दी करबा दिअ। पहिले हमसब तुरन्त चांसो लेलियै, काल्हि हमसब किछु बैठलो छलियै अपना टीम सब उद्योग वाणिज्य संघमे सलाहकार हमसब जे जितल टीम सब छी से, आओर तकर बाद पैप्सन इन पैप्सन से सेहो किछु बात केलियै, नगरोपालिका से किछु बात केलियै, बात वातावरण मिलेली, ओहिके आइ बैसार कऽ के हमरा बुझाइ पूर्ण विश्वास है जे वार्ता मिलतै से पूर्ण लगैए विश्वास। अच्छा, जखन अहाँके एहिठाम भऽ रहल छै जे विद्यालय खोलायल जाय, आ विद्यालय चूँकि अभिभावक सब सेहो अहूँ सबके कहलक जखन काल्हि अहाँ सब वार्तामे करऽ गेलियै किंचित किजाचित नहि भेलै तऽ फेरसँ बैसार करऽके कि एके बैसारमे अहाँ सबके विश्वास है जे वार्ता सम्पन्न भऽ जेतै? यदि वार्ता नहि मिललै तऽ हमरा सबके एगो आग्रह रहतै जे इसकुल खोलऽ पड़लै और वार्ता समिति बना देबऽके हमरा सब सेहो सोचमे रखबै, तब जे ओनियोसँ रहतै एनियोसँ रहतै, वार्तो एनी होइत रहतै, इसकुल बन्द नहि होइ पड़लै से हमरा सबके सोच रहतै। आ एहिमे खास कऽ अहाँ सब सलाहकार सबके सेहो बजेने छलियै, जनकपुर उद्योग वाणिज्य संघके सलाहकार सबके, हुनकर सबके केहन राय एलै? उनको सबके नीके राय सलाह देलकै जे दुनू तरफके बैठाके और एहिके वार्ता कयल जाय आओर वार्ता सक्सेस होतै से सब गोटाके पूर्ण विश्वास छै। वार्ता सक्सेस हेतै। ई छलथि हेँ जनकपुर उद्योग वाणिज्य संघके महासचिव जी फुलदेव पंडित जी, आ ओ कहि रहल छथिन जे कोनो हालतमे वार्ता सम्पन्न हेतै। एकरा जस अपजस सब मूल बात की छै, हमसब एकरा एकटा टेबुल पर अनबै आ एकटा टेबुल पर जखन सब बैसतै तऽ सब जनकपुरके हितके बात छै, जनकपुरके प्रतिष्ठाके बात छै, ओ हेबे करतै, वार्ता सफल हेबे करतै। कनिक ओ झुकि जेथिन, कनिक ओ दुनू कातसँ झुकि जेथिन, समस्या समाधान भऽ जेतै। कोनो तेहन समस्या नहि छै। विद्यार्थीके पढ़ाबऽके छै, लेकिन सङ्गे सङ्गे व्यवसायीके सेहो एहिठाम बढ़िआँ जकाँ काज भऽ सकै, काज आगाँ बढ़ै, हुनको सबके व्यवसायमे कोनो प्रकारसँ घाटा नहि होइ आ नगरपालिका समन्वयके भूमिका करै, से हिनकर सबके सोच छै। आ एहि रूपसँ ईसब काज आगाँ बढ़लखिन। हिनकर जनकपुर उद्योग वाणिज्य संघके सलाहकार लगायतके विभिन्न व्यक्ति सब सङ्गे सेहो छल बलखिन, ओहो सब कहि रहल छथिन जे ई समस्याके लम्बा नहि करऽके छै, तत्काल केना समाधान कयल जाइ छै। अभिभावक सब सेहो ओहि दिशामे काज कऽ रहल छथिन आ विभिन्न सरोकारवला निकाय सब सेहो ओहि पक्षमे छै। चारू कात सब मिलऽके पक्षमे अवस्थामे छै। तऽ तेहन समयमे वार्ताके ईसब अहाँके बीचके रस्ता अपनाबऽके लेल एहिठाम अहाँके एकटा टेबुल पर राखऽके ईसब प्रयास कऽ रहल छै। तऽ ईसब कहै छै जे कोनो हालतमे सफल हेतै, आ किंचित कदाचित नहियो हेतै तऽ एकटा वार्ता कमिटी बनाकऽ इसकुल खोला देबै आ आओर जे किछु हेतै से प्रक्रिया आगाँ बढ़ा देबै, ताहिमे हम एकदम विश्वस्त छी, से कहलखिन हेँ फुलदेव जी। आ मॉडल खबरके लेल हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।